गे माय। हाँ। कहलू ओकरा खर खानदान के बारे में मालूम हो ना? गई दैया तऽ ओहिना हम बात कऽ लेबै रा गजा बेटी वाला से इज्जतदार आदमी। हाँ। जे पूरे मोहल्ला में ओकरा लोक जी हजूरी करै है, बुझला? ताहि दुआरे ने अपना बेटा के बात तऽ केलियै। हाँ, ई बात ध्यान रखने रह, हमरा खानदान बढ़िया होके चाही। खानदान के नाम तो एके बाजी कहि दै छियौ, तोरा ससुर से बढ़िया है। अच्छा, ओकर घर देखने छी? देखने नहि छियै, समधिए के कहने छियै जे आउ पीपर गाछ ला। हाँ। आ दुनू गोरे ओकरे जरे जरे जाय। ए बस ठीक। हाँ चल। कते टाइम लगा देलकै। कहने छलियै ओकरा जल्दी आबै लए। कनियाके कहने छियै चाय बना कऽ रखै लए, कहूँ चाइयो ने सेरा जाय, फेरो जेतै ओकरा गरमाबऽ पड़तै। एक जुगे भेलै फोन केला, अभी तक ला कतहु नजरो नहि अबै। नमस्कार। नमस्कार। बड लेट लगा देलियै आबै मे, की बात? गाड़ी घोड़ा के बात है, बुझलियै? हाँ। ताहि दुआरे लेट भऽ गेलैया। माय गे, इहे है? अरे हाटि पकड़ले जाइ छै, इहे है। एकर खानदान बड नीक, बुझलही? पता लगेलियै या। अच्छा, चलू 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 चलू। या समझी, एहि पर बैठ जाथिन ना? हाँ, ओहि पर के बैठते? चलू ना, बतियाइते बतियाइते चलि जेबै, नजदीके है। ओतै ठीक है। चलू, चल। चलू। स्थिरे से बाइक लऽ कऽ या। नजदीके है, कमे दूर है घर। हाँ चलू। आओ बौआ, आओ। प्रणाम मालिक। खुश रह, खुश रह। केना, निमन जकाँ छै ने? हाँ, अहाँके दया से निमन छियै। हेते हेते, ले चलू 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 बबुआ। चल चल। प्रणाम मालिक। खुश रह, खुश रह। केना, निमन जकाँ पढ़ै छी ने? हाँ मालिक, अहाँ नाम लिखा दिले ना तऽ हम बड़ नीक से पढ़े। अच्छा ठीक है, जो बढ़िया जकाँ पढ़िए। हेतै। केना के छल, बेटी छल? नहीं नहीं नहीं, हमर बेटी एहन नहीं, हमर बेटी तऽ एकरो से सुंदर है। अच्छा। की कहू, गरीब छलै ने, स्कूल में 1.5 लाख रुपया दऽ देलियै, कहली 10 तक पढ़ैत रह या। बढ़िया बात बा। के देखली, जंत पर नहीं जो डेगे डेग पर प्रणाम करऽ वाला है ओकरा। हो माय गे, ये सानो सखत वाला बुझाई हो। हेतौ ना। अयन हमर अलग रुतबा है। आब रिश्ता जे फाइनल जे भऽ जेतै ने तऽ हमरा जरे जरे अहूँ के नाम चलत। से तऽ जनै छी। हाँ। प्रणाम मालिक। खुश रह बौआ। केना, नीक जकाँ काम चले हौ ने? हाँ मालिक, बढ़िया जगह काम चली, हम अहाँके पैसा जल्दिए दऽ देब। देख बौआ, पहिले कमो निमन जकाँ आ पैसा तैसा के बात नहीं, कमे भी तकर बाद हम दिहे। हेतै। ठीक है। एगो बात। हाँ। कते रुपया देने रहियै एकरा? कते रुपया? हाँ। बेसी नहीं, 15 लाख रुपया रहिए देने, बिजनेस व्यापार करे के लागी। नहीं नहीं, अपने तऽ धन्य छी, बड्ड खुशी लागल। चलू चलू, रिश्ता बुझियौ पक्के पक्का है। बाल बहुत लम्बा भऽ गेल अहाँके। जे हो, एहि बाजी हमर ननदके बियाह फिक्स होबे करतै भैया। कई गोरा अभी भौजी यौ? बाबू तऽ कहै छलै 2-3 गोरा अबै है। आब देखियौ, आब ओकरा सबके ठेगान थोड़े होइ है। आब गाँव घरमे एक गोरा बेसियो भऽ जाइत रहै है ने। क्लिप लऽ कऽ। याओ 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 याओ, आबि गेलै घर। आउ आउ कनिया। हाँ बाबू। आउ आउ, ला चल। नमस्ते। नमस्ते नमस्ते। जाउ। देखा, बहुत बढ़िया। देखियौ तऽ, अहाँ 10 के सेवा करै छियै, कतनी शीतल गाछ रोपने छी। एगो बात कहै छी, अहाँके रुतबा देखलियै गाँवमे। हाँ। बाप रे बाप, मन प्रसन्न भऽ गेल। जे अबै है से नमस्कार करैए। छोड़ू, हटाओ ई बात सब आब। यौ, हम तऽ विश्वास नहि करै छलियै। हाँ। लेकिन अपना आँखि से जे देखलियै ने, तब कहलियै ना, अपना आँखि देखल चीज पर विश्वास करक चाही। इज्जतदार आदमी के साथ एना होइ है। हाँ। हे। हाँ। अब बेसी बात नहीं करब, लड़की के बजाओ, लड़की के देख लै छी। ठीक है कनिया, अल्लाह बौआ के। अपना ही तऽ देवता रूपी इंसान छी। अहाँ सन देवता रूपी इंसान अभी तक दुनिया में बहुत कम मिली है, जे निस्वार्थ भावना से केकरो मदद करे। हाँ से तऽ हेबै। प्रणाम मालिक। खुश रह। बढ़िया जकाँ आब घर में रहै छ ने? हाँ मालिक, बढ़िए जकाँ रहै छी। हेतै, आब जा। हेतै। के छलिया? एकरा छलै साँइ छोड़ि देने। ए तऽ एकरा साँइ के पूरा गौवा मिल के पर पंचायत बैठा के मारि पीट के दुनू के घर बसा देलियै। गई दैया गई भगवान। हाँ बैठ बुआ बैठ बैठ। गई देखा देखी तऽ कतेक सुशील लड़की लगै है। नमस्कार नमस्कार, अहाँ के छियै? हम एहि घर के पुतोहु भेली। तो देखियौ गई दैया करती बुझाइ है जे मतलब समधि के पुतोहु एते सुंदर है। देखी बेटा जे पूछे के से पूछ लू अभी। या हमरा कुछ नहीं पूछा के है। अहाँ के व्यवहार देखली, अहाँ के रुतबा देखली, अहाँ के इज्जत देखली, आब हमरा किछ नहीं पूछा के, नहीं, हमर रिश्ता किछ। मंजूर है। कुछ मतलब अपन मन के लागे ना हमरा नहीं, मैं तोरा कुछ पूछो के तो पूछ। बौआ आ कथी कहे बाऊ के नाम कथी है? हगना। रे बौआ रे नामे कु नाम भ गेल है हगना, लेकिन रुतबा देख के बुझाइए एकर नाम मंत्री रह चाही राजा रह चाही कुबेर। कुबेर बड़ बढ़िया है, हमरा ई लड़की बड़ पसंद। पसंद ना? हाँ कथा कुटमैती बुझू के भऽ गेल, कुछो नहीं चाहिए हमरा, मात्र लड़की चाहिए। यो अहाँ घर में जे रिश्ता होते ना हमरा लग ये बड़का बात। हो बहुत पैसा लाबो। धन्यवाद। पैसा दा ना। जो ना अभी जो ना जो ना बाद में देबौ। अभी लेबै हम। जो ना मेजमान है तो। नमस्कार, रुकू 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 भगाओ नहीं, एगो जरूरी सूचना है कि जमीन लिया चाहे छी तो ध्यान से सुनो। अपने भमरपुरा चौक से 800 मीटर पश्चिम बिस्पिटी में 1 कट्ठा 5 धुर जमीन बिक्री में है। जे जमीन पर पानी फैक्ट्री है, नदी के वही पार बाटो 20 फीट उत्तर फेसिंग के जमीन है। लिया चाहे छी तो उचित मूल्य में उपलब्ध है। अहाँ सब लगले संपर्क करू नक्शा नेपाल प्राइवेट लिमिटेड, जनकपुर उप महानगरपालिका, वार्ड नंबर 4, मुरली चौक। ई कंपनी नेपाल सरकार द्वारा मान्यता प्राप्त है। फोन नंबर 97 090 47 524 आ इमो व्हाट्सएप के लागी 98 5 20 44 4 51। अहाँ के सपना करे साकार नक्शा नेपाल। धन्यवाद। हम ओते नहीं बुझी पैसा लावत नहीं सुनी छो एक बार में। पैसा देता हमर, पैसा देता जो ना अभी बात। ओ बुढ़वा पैसा लावा जा। अरे बउआ रे कौन पैसा मांगी है? ए छोड़ ना तू के अलग आदमी को जरूरी होती तो मांग आइले। पैसा लावा दहा ना पैसा वखत जो ना बात में सुनो देबौ। ना बाबा सब सुनो ना, अभी चल जाओ, अभी कथा कुटमैती हुए बाद में आ सबके पैसा मिलते। दाना जल्दी ढौआ। हे बउआ हे जाओ ढौआ मांग एलिया, ओते इज्जतदार आदमी सा त कनका सिस्टम में मांगू ना, हम त ठोठ पर चढ़ै छियै। ए इज्जतदार है त भाड़ा पर इज्जत कोनो कमैला गए आदमी। काका बड़ नीक बिजनेस खोलले छियै। मतलब बाते नहीं बुझलिए कथी भेलै से? भाड़ा इज्जत पैसा ये अहाँ नहीं बुझलिए, भरि रास्ता जे ई सब बाबू दादा करै छलैया पैसा गछने सबके 1500 रुपया त नहीं देतै। मतलब कथी के पैसा सब मांगे है? ये अखन तो नहीं बुझलिए, ये प्रणाम पाती नहीं करे छल रास्ता में। एकरा सबके कहने छल हमरा प्रणाम कर, 1000 रुपया देबो 500 रुपया देबो। ओ भगवान आई फेनो हमर विकेट आउट भेलै। हो पैसा दे ना। नमस्कार लाओ 2000। केहो निर्लज आदमी छी, शरम नहीं होइया? लोग के बेटा वाला के फंसा के चाहे छै बेटी से बियाह भ जाए। ओ लाओ ना पैसा नहीं सुन दे ना पैसा गजे त नहीं सुनै। दादा जाओ हम निकालो ना जल्दी। लाज त होइबे नहीं करे, ओते इज्जत कमाए के शौक छलै हमर 50,000 रुपया द देतिन कर्जा लेने छी से। ए निकाल। जे आदमी 2 लाख 4 लाख जे दोसर के गरीब के बांटे है तकरा कर्जा 50,000 रुपया। ये सबटा बात बुढ़िया फुइस है। चल उठता सही कथा कटबती कैंसिल का हे गलती तो हम केने छी, हमर बेटी सुंदर है, रिश्ता एना नहीं ठोकराओ। ए यहन रिश्ता रोड पर बौआई है, भाड़ा पर यहाँ आदमी कन का नमस्कार करबै छी। आय ओइसँ निमन तऽ हमरा गाँव में एहने घर में नेरल घर में बेटा के बियाह करू। चल बेटा चल। हाँ आइ जे हम अहाँ सब लग पोल नहीं खोलतियै तऽ अहाँके तऽ बढ़िया जकाँ चूना लागि जैती। हाँ सही केला। तब हम कहै छलियै रास्ता में ओते लोक सब केला एकरा प्रणाम पाती करी, ई तऽ पैसा दऽ के छलै एहन सबके। ए महा इज्जत खोर आदमी। चल बेटा चल, कहियो बैंक पर बैठल हेबे देख बैंक पर जाइ छियै अबै छियै। हाँ काका कान खोल के सुन लू, हमर 50,000 रुपया हमरा तुरंते दऽ दू, नहीं तऽ हम थाना फौजदारी कऽ देब। ठीक है जाना। बेसी इज्जत वाला बनै छी। कनिया हम जा दल ना आय तू बच्ची के एटिया एटिया। अरे बाबूजी। फोड़ तो परका। पहले बात सुनू, पहले बात सुनू। आय हाँ, हम तो सोचली बाबू कि अहाँके कनि बेसी नाम बड़का कऽ देबै, रुतबा बड़का कऽ देबै तऽ जल्दी एकर बियाह होतै। कैला कि अहाँके नाम तऽ पूरा बदनाम है, कोई अहाँके बेटी तर बियाह कर ही नहीं चाहे, तऽ कथी करियै तऽ? सुन, एना कऽ के हमर बियाह नहि होतौ, बुझला? सुनू है। हाँ। पहिले इज्जत कमाओ अहाँ, बुझलियै ना? वास्तव में बौआ कहलकै नहीं होतै, अहाँ गाँव में इज्जत कमाओ ताहिके बाद बेटी के बियाह। निकलला के फेनो तू अपन कोनो आइडिया नहीं दा हमरा। बेटी के बियाह होबे नहीं करतै। जे हेतै से हम करबै अपने। नमस्कार। लव you Mithila team के तरफ से संपूर्ण दर्शक लोकनि में विजयादशमी, दीपावली आ छठि पूजा, लक्ष्मी पूजा